लऽ जे नहि जाइ छियै फोन करै छी तोरा ई मुँह लटका कतऽ जाइ छा कथी कतऽ गेल छली तू एनी नहि कतहु कोनी से अयली आ चौक दिस आ गेल छलियै तो कतऽ जाइ छा दीदी गाम पर जाइ छियै हमहूँ जेबै चुप जाइए अखनी जाइ छियै साँझमे रहबै आ काल्हि बिहाने चलि अयबै आ तू जेबही तऽ तोहर पढ़ाइ लिखाइ नहि छुटता पढ़ाइ तऽ छूटि जेतै पहिले ओनी से अयबो ने बेटा तऽ सामान तामान बहुते लेने अयबो तऽ ले ले अइहा सामान हम जाइ छियौ ओते जा जा बढ़िआँ जगह जइहा हमहूँ जाइ छी कहाँ आइलू अखनी तकली के के फोनो सब करे है हाँ हम घर ही छी अइती तऽ हम बुझ लेबै तो तऽ यारो कि ने माथा पर चढ़ल छै बाबू औली बुझाइ राख फोन स्वागत करै छी अबै बोलो आब ई कोन कपड़ा है हो कपड़ा नहीं झुरले हो तोरा घर में खेते में से चलि एलियै बौआ खेत के काम कर लियै आ ओन्ने से ओन्ने चलि एलियै हँ तू सब नहीं हमरा सब बेइज्जती बेइज्जती करा के धऽ देबा गांव में वनी महा भिखारी बन कर हमरा ते से मतलब नहीं है जब हमरा घरे अब इच्छा तो कनी नीक वेशभूषा बना के आबा बुझला कि नहीं जे है औकात रहत से है कब नहि के बात करबै। करबै? आ चप्पल की भेल वही दिना रहियो कि ने चप्पल टूटि गेलै कथी कहियो लहरी के खुट्टी में लगलै टूटि गेलै तऽ लाफा। की ने नहीं होइ छौ कथी है एहिमे से ई खेत में अपन बाड़ी में छलै ने कैला देती हमरा घरे अपने हवा पाँच पसेरी आलू की नहीं वो आलू के हम कथी करब अचार बनाए आलू के आलू के अचार नहीं बनी कैला ओना फेंक देली लवली गाय कथी तू हमरा समझने छ भिखारी हा भिखारी नहीं छी हम देखी बेटी ओना नहीं खिसियाई पड़े है ना बाप घर से जेहे अबे है ना ना खुदी उहे राख गोर लगै छियौ खुश रह खुश रह कविता आइल ह अखने एलिए देखो ना आलू के केना कऽ देलकौ तोहर हो मसाला आलू है हमरा घरे त कथी करबै आलू के हम ना ना आलू लेने छ हाँ तोरे लागी ले लियो हन नतनी हम आलू के पका के खैबै भुजिया बनेबै चटनी बनेबै बस उठा छोड़ आलू तलू बिस्कुट उस्कुट कुछ जुड़लो हला लागी कि नहीं कि आलूए हमर बेटी काचे चिबालक बौआ कहाँ पैसा कौड़ी छलै कमैयो धमैयो नहि होइ है नहीं अयता नहीं कमाइता तो ही आयता नहीं हमरा घरे आय अखन तक मेहमान तोहर ड्यूटी में छो आ कहूँ जे घरे रहतै त कथी कहतै कि हम गरीब है एकर बाप कथी कहतै से एकर बाप 2 किलो आलू लऽ के अयलै हमरा एकरा पापा के जे कोई आबै है खर खानदान में का त 2 2 किलो 3 3 किलो रसगुल्ला मिठाई पूरी पुआ बना के लऽ के आबै है हमर ननी दाबो तब हमर दियादनी अपन नैहरा से आबो तब आ हमरा नैहरा से ये आलू गई बौआ हमरा ला नहीं है खेत में उपजल छलै कहलियै धऽ लै छी बेटी राखि लेतै नहीं चाहिए हमरा तोहर आलू लऽ जा अपन आलू गे दाइ आ छमकी के नाना आयल हाय गे छिया गे आलू लऽ कऽ आयल है सनेस आलू कहै बाबू लऽ जा अपन आलू तल हमरा बेइज्जती नहीं कराबा टोला में हमरा एगो अलगे नाम पहचान हमरा साइके के हबो ई, हमरा भौजी के बाबू रहे आयल मिठाई लऽ कऽ आयल अहाँ के बाबू आलू लऽ कऽ आयल हबो भा नहीं ये बौआ आलू लऽ के नहीं आयल जाइ छलियै घर एतऽ बाटे रास्ता पड़ि गेलै नहीं हमरा ससुरा के तऽ भेंट करल आलू के तऽ सनेस के अहाँ कुछ नहीं ने हाय घर में घर भा झूठ बाजै छी नहीं लेलको सनेस छमकी तोहर नाना नहीं लेलके सनेत कथू हर मम्मी अही ला पिताई ही बाबा हमर बेटी ओतऽ सनेस खाइते रहै तऽ कथी सनेस खैतै जाइ है छमकी के नाना हाँ जाइ है खेती बाती कथी कहलियै बौआ आइ रहि जैतियै दोसरे बेर आई हा तऽ रही हा अखनी हमरा घरे अपने नहीं ठाम ये ओते बड़का घर हवा रह दियौ ना नहीं बौआ एगो रूम में हम अपने सुते छियै एगो रूम में ई छौरी आ एगो रूम में स्टोर रूम है तऽ कतऽ सुततै ये स्टोर रूम ने साइड में धऽ देबै ने कतुक बिछा जाउ ना अहाँ दूसरी के लिए आबि जाउ ये राखि लियौ ना ई सच्चे कहै छी घरे हमर माय के कनिका मोन खराब छै के देखतै तऽ ये अहाँके बाबू कोई हम रहबै आइ ओहने कहै ही कि जाउ ने बौआ हम दोसरी काली भेटब अहाँ से जाउ नहि कनिका देर बैठबै बैठब तब आउ ने घरमे चलू ने नहि एतऽ ही बैठबै तब बैठ बेटी पानि आनि दही कनिका डिमकी के ई हम कहलियै कुछो सनेस लऽ कऽ आयल होतै तऽ सनेस देब होय खाब अहाँ हँ कथी खाब कहू हम से दै छी हमरा घरमे सब चीज यऽ। ऊ कथू नहीं लऽ कऽ आयल बौआ। हमर बाबू गरीब है नहीं तऽ कुछो नहीं लऽ कऽ अबै। हमहूँ कहै छी नहीं लाब, हमरा कोनो कमी है। अहाँ कथी खाबी से कहू? फ्रिज के पानि पियब कि रसगुल्ला खायब कि खीर खायब कि पूरी खायब? हम सब चीज बना देब अहाँके। जिलेबी। जिलेबी हम हाथ से मंगवा दै छी। गेट लगा के आउ ने तऽ बैठब। हाँ, लगा के आउ। होतै हे जिलेबी। बेजती बेजती हमरा करा दी। मतारी के कहबै आइ दिन से हमरा घरे अतहु तऽ जीन्स आ भेस्ट पेन्हबै। अहाँके माय जींस वेस्ट पेन्हे? नहीं, हमर भैया लागी पठेबी कीन के। चलू ना बहिनी, घर में बैठब। ई बड़ी कौन रे कौन ठार कोई उठा के बकरी के धऽ दै छी, खैतै कि नहि खैतै। कथी भेलै रे? कथी भेल? केना कनै छी? हाँ, बेइज्जती कऽ कऽ हमरा बुझल सब आब अपन मजबूर भऽ कऽ हमरा। के बेइज्जती केलक ये? मानि के चलू, जै बारीमे लवली कुमार रहे तऽ टोल पड़ोस के आदमी सब धनी कह कहे कि डमरू धनी, डमरू गरीब के बेटी है लवली। लेकिन आइ ओकरा बियाह कर देलियै अमीर घरमे तऽ हमरा कहत गरीब छह तू, एगो कपड़ा लत्ता नहि जुड़े छौ, एगो चप्पल तू पेर कऽ नहि जाइ छह। सामानो सुन घुमा देना सब। अल्लू के छिड़िया देलकै या अल्लू के छिड़ियलकै तऽ हमरा दिल में चोट लागि गेल। कथी के लवली बताए रे? ये नहि कान। हम तऽ कहियो सोचने नहि छलियै कि अपन बेटी एना बजतै, ओकर बाद जे एना करतै। मान के चल, हम ही ओकरा बियाह करब कतऽ कतऽ नहि गेलियै। बरतुहारी करैत करैत एड़ी में के चप्पल हमरा घिया गेल। जैवानी में लड़का कते कते लड़का छटलियै, लेकिन भगवान के दया से नीक बर मिल गेलै, नीक घर मिल गेलै, तऽ की एते घमंडी बनतै उ? ठीक कहू अहाँ। कि मताई बाप गरीब रही तऽ की उ सब सहयोग नहीं करते? ऐ की हेपतै जे तू ई कह। कथी भेलै? कैला कनी भैया दीदी? नहि कुछो कनिया। आइ के बाद से हम बुझबै हमर बेटी मरि गेल। आइ तक ओकरा दूरा पर घुरि के हम नहि जेबो। कथी भेलै भैया? लवली के कुछो भेलै या मन उन खराब भऽ गेलै? नहि कनिया, कुछो नहि भेलै। हमरा घर के मैटर है, तू जा से। हमरा रह के मन चल बेटी घरे, लेकिन हम मुँह फोड़ के कहलियै हमरा रह दे तऽ कहीं नहीं, हमरा घर में जगह नहीं है। जै आदमी पैस पोल के नमर कर लिए, दोसर के बन में कटि कटि के ओकरा खिएली, से बेटी हमरा एतेक उछट बात कह से हम कहियो नहीं चलिए सोचले। भैया, लवली कुछ कहलकै या घर से अपना पठा देलकै, यहाँ के भगा देलकै या? ओइ कनिया, जा ने दोसरी काल लै है तू। हे दीदी, लेकिन हम नहीं सोचने छलियै कि कोनो बेटी अपना बाप के दूरा पर से भगा देतै। कतनो गरीब दुखिया बाप रही नहीं तऽ बेटी हंसोइत के धरी है, लेकिन यहाँ का तऽ कोई खराब हबे ओहन बेटी रहतै कि अपने बाप के भगा देतै। छी, एहन बेटी रहतै? कतौ भऽ के छुए नहि छोड़ि देलकै। अखन दूरा पाबि कऽ ताना मारि कऽ गेल। केहन भऽ गेलै अपना सबके बेटी काल, लोक दूरा पाबि कऽ थू थू कऽ कऽ जाइ है। कोई बात नहीं, छोड़ि दही। अपना सब गरीब छी, गरीबे जीवन बनि कऽ रह के छोड़ि दही। अपना सब गरीब छी, गरीबे बनि कऽ रह। ओहि धनी के दूरा पर कहियो नहि जायब हम। नहि जायब अहाँ, भेलै तऽ चुप। कानै छी कथी कथी लोक देखतै तऽ। चलू, मुँह कान धो कऽ आबो, जाउ खा ले भात। केहन ना घुमा देलकै सनेश सब। कहियो नहि सोचने छलियै कि हमरो सबके बेटी एहन भऽ जाय।